अरे ओ गाड़ी के ठीक केलको रे। हाँ, गाड़ी के मिस्त्री। ओ हमरे वाला गाड़ी गड़बड़ भए गेल छलै रे। नहीं तो देनो रहिए पैसा तोरा, हम कहलिए कि कहलिए कहलिए। जब पैसा लगलो तो भाई गाड़ी के ठीक कर बढ़िया से, तो फिर एकदम आ रूम में जे वायरिंग करेलिए लौसे सब भेल। हाँ, उ सब सब कर के मिस्त्री वॉशिंग ताशिंग। एवरी आइ 2 दिन से रौद करै छै। क्या दे ऑफिस के ढोका ढक ढकेलिए और ने से हमर जनता सबके घर द्वार भसिया गेलै, एते वर्षा भेलै देखते छी। हाँ, वर्षा भेलै। से कोनो सुनवाई नहि छै। नहि, वर्षा भेलै जे हाँ केना छै की छै नहि छै। लोगो जनतो सब बड़ तरह माम कर। मुखिया जी प्रणाम। नमस्कार नमस्कार। यो, यो, प्रणाम सर, प्रणाम सर। बैठू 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 बैठू। हाँ ठीक है, ठीक है। रे रे गमछा लगा। हाकिम साहब एलै नहि देखै छी। ठीक है, बैठू, ठीक है। बैठू ने, ठीक है, बैठू ने। ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, ये जो बारिश जो आया था ना उसमें किस किस का घर जो टूटा फूटा है ना उसी के मरम्मत के लिए आया है। ए कहलियो ने। जी सर, हाँ। कहलियो ने। सर, आइ ऑफिस से एलै ने हाकिम सब साहब। चीज है तऽ आब जाइ छै। आब देखिए हम कोनो वोट लए कऽ हम नेताजी बनल छियै। हम बुझना छै ने। पैसा के बल पर बनल छै। कोरोने वायरस जे चललै ओहिमे 2 लाख 3 लाख तऽ ओहिमे मारलै। एक कोरोना वायरस में अरे तोर के जनता गेलै राहत दै लए। बड बजटो उठे। तब जे देलियै 2-4 बड़ा एना ओना रहे 30 किलो के चावल 15 किलो के। हमरो के गरीब और के कहाँ तक होते क्या करा। गरीब के हाँ, गरीब चलिए, के बात। उधर जो है ना सबको नाम लिख लिख लिया हूँ। कथी कथी लिखल है सर? देखिए ना, पढ़िए, आप ही पढ़िए ना। ओते पढ़ल नहीं है हम सर। कुछ कुछ करके पढ़िए ना, हो जाएगा, क्यों उतना नहीं होगा? पढ़ल नहीं है हम लोग। मुखिया साहब है हम सर। चलिए मुखिया छियै ने सर, हम हम जे छै से ओते पढ़ल लिखल ओ धाकिए धमकी से हम जीत लै छियै। अच्छा ठीक है। चारिटा गुंडो रखने रहै छै, मतलब पैसो कौड़ी रखने पैसा छै, कौड़ी तही वाला बल पर जीत कमी लै नहीं है इसको पास। हाँ, पैसा कौड़ी के कमी हाँ नहीं। सर। अच्छा ठीक है, अब चलिए, मुखिया तो है हमको सर, देखना मुखिया है मछली घर है। पर क्या हुआ है। रे अपना गाँव ककर घर खसल छै बाढ़ि में? नदी कता छोड़ा के। हाँ हाँ, राम खेलन भैया के। आ चारिटा फाजिल से लिखा देली अपन देखऽ पड़तौ ने। हाँ, अच्छा अच्छा, से तो तू कर। हाँ गिरल है सर, गिरल है। हाँ तो चलिए ना, घर गिरल देखना है। पड़ेगा ना उसको। हाँ, बाद हाँ। ना। अरे रे ओ अथी में चश्मा है हमर नहीं टेबुल सर। हाँ चलू ने सर, नदिये कता ओकर घर है, नदिये कता ओकर घर तो है। नदी में दहा गया होगा। हाँ आधा तो देहा गया सर, आधे बाकी है, आधा देहा गया। हाँ चलिए। बुझते हैं ना सर? हाँ बुझ जाते हैं। हाँ थोड़ा पढ़ा लिखा मुखिया है ना हम, बहुते पढ़ल लिखल है। हाँ, इसलिए पढ़ना हो जाता है। बोले पढ़ने के लिए तो हो गया ना। पूरा कीचड़ कीचड़ है यहाँ पर। अब देखते नहीं है सर कितना गरीब लोग का घर है यहाँ पर। 2 ठो घर यहाँ पर था अभी सर, भसिया भी गया, लगा। भसिया गया ये। चलो ठीक है। हाँ, यहाँ का घर जो था ना पहले हाँ। भसिया गया, वो भी लिखिए 2 ठो घर। वो भी लिखना पड़ेगा। हाँ, वो भी लिखिए। वो तो फसिया गया तो अब वो आदमी ही नहीं है। आदमी है ना, स्कूल में है, स्कूल में है। स्कूल में उसको रख दिया। क्वारंटाइन में। नहीं नहीं क्वारंटाइन में नहीं है। एक बाढ़ ही जो बाढ़ जो आया ना हाँ। इसी में भसिया गया उसका घर सब। राम खेलन रे, राम खेलन अहाँके मुखिया के। रे सर गेल छै रे। ये क्या है? भूसी छियै सर। भूसी क्या नहीं खाएंगे, भूसी खाएंगे। हाँ खाय लए नहि दै छियै सर, बैठू ने बैठने के लिए। वो अरे अरे ठीके छै, ठीके छै। ई सब हाकिम सब लोग शहर बाजार के लोग छै ने, बुझै छी। हाकिम छियै ग। हाँ ओ घर लिखे लेल छै तोहर हमे दूटा घर एलियै हाकिम फसलो। से आबे, हाकिम साहब बड़ी गरीब छी हमरा सब कोनो पड़ा। हाँ बोलिए ना, मुखिया है ना, मुखिया सब पूरा करेगा। हम यहाँ पर लिख के ले जाते हैं, ज्यादा मुखिया बढ़िया। दे देगा आपका। ज्यादा बढ़ि आबै छै हाकिम साहब त्यादे हमरा एक चरण देखै जाइ छै कतऽ गठुला रहै सबटा के उल्टा दे वंशो अग्नि कए के खाय के या उपाय नहि यऽ। ठीक है, हम देखै छियै कते चुबै छै, एकर घर तर नहि छै। बहुते गरीब है सर। हर हर चुबै छी ओ घर मे हाकिम साहब, हर हर वर्षा जते होइए ठीक है, 2 घर- फंड हम बढ़ा देते हैं। भेटै छै कथी कथी सर यौ? अहाँ के पैसा मिलेगा, रुपया, तिरपाल मिलेगा, कमर मिलेगा, भाड़ा बर्तन, भाड़ा बर्तन भी मिलेगा और चावल कुछ कुछ करके चावल हाँ गो, हे। हाँ, सब मिलेगा। गो हाकिम साहब हे एहिना मुँह घर हे सब सबटा लए लै छौ हम नहीं हमरो के बुझते नहि हैं दै। यहाँ पर, बोलिए यहाँ पर। मुखिया जी मैथिली नहि बुझै छै, हम बजै छै, तू तऽ बुझै नहि छी। तऽ तू बुझै छी गो मुखिया जी, सबटा मुँह घर हे सब लए लै छै, कहीं ने कहीं मिला के तोहर बीच चलै छौ, तोरा वोट की देने बोलता है रहियै, सर, जीते ने बुझते रहियै। हैं? नहीं, ये क्या बोलता है? नहीं ई बोलता है कि सब मुंह गरहा ले लेता है। क्या मुँह गरा? मतलब मुंह तो है तो यहाँ पर तो ये मुंह नहीं सर, तो जैसे कि प्रमुख व्यक्ति है ना कोई, हाँ वैसे वैसे खा लेता है सब। आ हम तो उतना सड़ा प्रमुख तो आपे है ना मुखिया, तो आपे खा लेते हैं। नहीं नहीं नहीं, अरे देनरियो ने रे ओइ बेर। हाँ उ कोरोना वायरस का रहा तेल ले तोरा दुनू हाँ, प्राणी के नाम देना पर रहे देनरियो ने। देना रहे देना रही। एक खेपी दिया था महाराज अच्छा, सरकार। ठीक है फिर देगा। हाँ हाकिम साहब हाँ एक खेपी दिया था बड़ तो यहाँ से एखनी तक नहीं दिया है। हमहूँ जे छै से नहि बुझै छी, पढ़ल लिखल सब हाकिम हमहूँ साहब छाप छी। हमार घर अगवार पछवार सब थे चुपता है, पानी हाँ। चुपता है, घरे में चुपता है हाकिम साहब। अगर ठीक है हम सब कुछ लिख ज्यादा लिए। बढ़ जाता है त्यादे वो हमार गटुला घर के भसिया के ले जाता है। हाँ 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 अगर ठीक है हम लिख लिए ना तो हम मुखिया जी है इसके पास से ले लेना। की सब की सब मिलेगा हाकिम साहब? ए छोड़ ना वो बात, वो हमरा लिए तो हम तिरपाल न तोरा दे मिलेगा, देबो। चावल मिलेगा। छोड़ दियो ना सर, की अच्छा, ठीक है, विश्लेषण मुखिया करै छी अहाँ? हाँ हाकिम साहब हे गोर लगे छी अहाँ के पैर पकड़े। हाँ, मुखिया जी के पकड़िए। बड़ी समस्या ये हमरा सबके, एक नजर यहाँ हम सब जे- देख। ठीक है लिख। हम यहाँ जे पर एते इतना आदमी है रुपैया- ना, हाँ उस टोल से भी लिखा हूँ 5-10 आदमी का। हमार नाम यहाँ कहाँ पर लिख भी देलिए? 11, यहाँ पे देखिए ना है ना 11 आदमी में की नाम लिखलिए? राम खेलन। हाँ न राम खेलन लिख दियो खूब बढ़िया से। हाँ। आ ओकर देखिए न। हमर भनसिया के नाम छै दुलारी, ओ लिख दियो। ठीक है हम लिख देंगे। दुईटा ने भेटतै। अहाँ को लिखा न दै को। चुप न रे, दुईटा ने भेटतै। ठीक है हम की करबै? दुईटा के नाम देबै तऽ हम चलिए चलिए गाँव दुईटा मुखिया में से बतिया एकटा लीजिए फाट हेतौ तोरा। ठीक है बतियाइए। दुनू प्राणी के दै न गो। दुनू प्राणी के नाम रहतो, अब लेकिन भेटतै भेटतौ दुनू गोड़ा के, एकेटा। ओहिमे से एकेटा भेटतै। आ हम कथी के मुखिया छी तऽ? हमरे में से लेबी तऽ। अरे तोरी के केना बात करै छी तू? एहन गरीब के छौ सौंसे टोल में ए, तऽ गो। तू बुझै छी जे वोट में कते टका खर्चा केने रहियै हम? ये ले हम लेने रहियो 5 टका अपने 2000 टका तोरा कन्या के देने रहियो, पूछी ना। देने रहो कि? कनिया के देने रहे, हमरा नहीं ने देली। तऽ उ बगैर पैसा के बल से नहि जीतलियै तऽ अहिना अहिना कए कऽ कोरोना वायरस जना ले तऽ ओहिमे 2 लाख मारली। 2 लाखे गो। अरे तोरी के नहि तऽ एलै तऽ 5 लाख 3 लाख एना ओना ओना मुँह गरा सके एना ओना भेलै। तोरो कनि एकटा बड़ा दुनू गोटा के नाम रहो, गो एकेटा के देलियै। एगो दू दू गोड़ा के नाम रहै छै तऽ दुनू गोड़ा के दए देबी तऽ की भए जेतौ? की भए जेतै? हमो बैठल छै कथी लए? हमरा घर में नहि तोरा चाही। तऽ सरकारो ने दै देतौ। सरकार नहि दै छै ओना अलग से जे मुखिया जी पे ले जे हेतौ से करिया, अपन तोरे हाथ में कलम छौ, जना जना घुरबै के हाँ तऽ ओहो तऽ एक बड़ा दै छियौ। चलू कनि वसरा के ओहो दवा एक बेर। बान्हि दी। ए, दिहे गो मुखिया के। हाँ तोरा भए जेतौ, तू एकटा- टेंशन नहि ले। एकटा भेटतौ, लेकिन एकटा तिरपाल, एकटा कम्बर, भाड़ा बर्तन, 25 किलो चाउर आ मुरही एक पॉकेट लगे छौ गहूम। तते भेटतौ। दए देबी से। ई भसिया एकटा उ घर भसिया गेलो। हाँ। आब हे ओहि छोड़ा सबके भिताम जे घर रहे, हाँ। ओहो छोड़ा सबके स्कूल में देने छी तऽ ओकरो ने दिअ पड़तै। आ ओकर घर टेढ़ो ने छलै, ओकरा अंगना से बाहर एलही। ककर? उ छोड़ा के कथी आनंदा के कथी नाम छी? चुप न, उ बात नहि भेद ओकरो खोलियै। लिखा देलही। नहि लिखेबै तऽ फेर पाँचोटा ने हमरा होना चाही। तोहर कोन घर टूटल छौ? हमर नहि टूटल छै, लोगे नाम पर लै छियै। तोहर घर में तऽ मकान छौ बनल। हमर नहि टूटल छै तऽ हमरो ने चाही। डायरेक्टे हम अपन नाम दिअ सकबै? घुमा फिरा के खाइ छियै। नेता के बात नहि बुझबी। बाजार वाली नेता के बात नहि अपन बुझबी। मुखियो जे छै ने, ई तऽ मुखिया दुनू गोड़ा के नाम देलक, एके गोड़ा के ते आता उ अपने राख। घुसखोका होइ छै। तऽ अहाँके की करबै? जे हाथ देलकै, जे हाथ से आ साथ लए लिअ, लड़ाइ करऽ सकबै? गरीब आदमी अपना आरके एक दिना खाइ छियै, एक दिना नहि खाइ छियै। छोड़ू, हटाउ, छोड़ू, ओकरा बान्हि लिअ, ठोकि लिअ ओहि सब। हम आबै छियै एकदम ओना से देखै छियै केकर केकर नाम लिखै छै। झूठो फूसो के लिखतै तऽ नहि भेटतै। जाउ तऽ, हम अंगने मे रहै छी। हाँ, अंगने मे रहू।